आ ई भेलै ने बात। अरे एहिना जे छै सेब, खीरा, आम ईसब सब दिन जे छै रोज कहाँ फलाहार करू, बात बुझलियै? आ एना जे ई जे खबै अहाँके ई तबाक जे है ने से एतेक भऽ जायत। आ जब एतेक तबाक भऽ जायत ने, वाह, हिंदी सिनेमा के हीरोइन सब फेल भऽ जेतै अहाँके आगूमे। हाँ। हाँ, ताहि दुआरे ने कहै छी खाउ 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 खाउ। एगो अहाँ छी जे ध्याने नहि दै छी एहि सब पर। हे, लेकिन अहाँ अते जबरदस्ती नहीं करती ना खाए के ला। हाँ। तो हम नहीं खैती। अरे दुइये चारि दिन जे खैलियै ये। हाँ। से देखा रहल है ना अहाँके ओ चेहरा पर। हाँ, खाउ। खाए लू ना। दू अहाँके घटि जायत, छोड़ि दियौ। नहीं घटतै। लाउ, एगो खीरा खा लै छी। ठीक है, खाउ। नहि नहि, हम नहि खायब, ओना अहाँके गाल जे है से कम भऽ जायत। खाउ खाउ खाउ। अरे ई सेब आ आम आ खीरा नहि है, ई अहाँके तबाक है, ई गाल है, हम से बुझै छियै। खाउ आ फुलाउ। जाय दिअ हमरा काज पर, फेर साँझमे लेने आबि। हिंदी हीरोइन सन के लगबे। एट भर छिपा धऽ के खाइ छी, एगो हमहूँ लऽ लू। हे, कते निमन से कहे है, एगो हमहूँ ला लो। हमर मर्दाबा आनि दैया फल फूल खाए के ला, गाल फुलावे के ला, कि तोरा दिएला? आ तोरा जे दऽ देबौ तऽ हमर गाल तऽ फूलत नहि, तऽ हमर मर्दाबा तऽ हमरा मार देत। फल फूल खाए के अभी औकात ना हो, जो अपन काम कर गा। अइले ह फल फूल खाए वाली। केला ओना मुँह कान लटकेने छै। ये कथी कहूँ अहाँके हम? कथी भेला से? उ हबे कोन एगो भौजी? हाँ, तऽ कोन बड़ कमाइ है ओकर घरवाला, बड़ अथी करै छै, तऽ उ दोसरे के धाक धमकी देखबै छै। अहाँ कथी करै छियै? अहाँ न कमाइ छुमाइ छी? नहीं नहीं, अहाँके कथी कहलक से? कथी कहलक से उ हमरा तऽ कथी कथी न उ कह दै छै से खाली कहू। तऽ कहब तब ने कथी कहलक। अहाँ पहिले हमरा कहू तऽ अहाँ कमाइ छी कथी? आब कमाइ छी, काम जहिया मिली तहिया करै छै, नहि मिली तऽ बैठल रहै छी। तऽ आब कथी करू, हम मरि जायब? मरब कथी, ओकरा कहियौ ग तनका उ सेब अनार सब खाइत रहलै, हम ओकरा खाली कह देलियै तनका हमरो दू ने, मजाकमे कहलियै। हम कोनो ओकरा से लऽ लैती जे हमरा औकात खोज देलकी उतने में, कुछ तोर घर वाला कमाई चुके से तू फल फूल खैबे। साफ संस्कार ही न रहते, कोन घर से आयल ही नहीं आयल ही से नहीं था, किनको एको रत्ती बोल के तमीज है ओकरा? तनको दिमाग रहती तबे न, केकरा से केना बात कयल जाइ छै से ओकरा तनको दिमाग न है। उहे तऽ देखियौ तऽ अहाँके एहन बात कहि देलक, हमरा से बर्दाश्त नहीं होइत। झगड़ा तो न होय के खातिर हम अभी मुंह न लगैली, न तो हम ओकरा से मुंह लगैती न तभी झगड़ा हो जैती। आब अहाँ बुधियार छी तऽ सब बात बुझै छी, लेकिन ओकरा तऽ साफ दिमाग नहीं है, ओकरा गर्मी उतारऽ पड़तै, बुझली ने? एहि बाजी भिन्न नहीं होय, छोड़ि दियौ। अगिला बाजी से ओ जे ओना करतै ने तब देखल जेतै, लेकिन एहि बाजी ओकरा कुछ करनाइ जरूरी भेल। ओकरा बोली के जवाब तो कम से कम देब। चलू ओकरा देखबै छी, चलू। नहीं नहीं, आइए हमरा सबके औकात है कि नहीं उ सेब खीरा आम खाइके? औकात हबे तऽ खियाउ ना, कैला आयल छल मांगे? नहीं नहीं, जेहे मन में होइए सेहे बोल दै छियै। कथी जेहे मन में हबे से बोल दै छी हम? एकरा कते टाटा बात कहली अहाँ से पहिने कहू। जेहन अहाँके औकात है तेहन ओकरा बात कहलियै। हमर घर वाला सरकारी नौकरी करैया तऽ खियाबिया सेब खीरा आम, अहाँ? हम कुछो नहीं करै छी। लेबर के काम कर छी, ओकरो कोनो काम कहले? तऽ लेबर के काम करै छी तऽ कथी भूखले रहै छी आ रोड पर रहै छी? हम कहलियै रोड पर रहै छी? तऽ जतने काम करै छी, जतने पाइ हब ओतने हाथ पसाउ ना। नहीं नहीं, एगो अहाँके खीरा सेब खाली तऽ कथी घटि जायत? आँय हम कोनो माही के लाले ओकरा निमन से सही से खाइ देते एकर पूरा। करे कथी बोलते ना बोलती से। ये ढंग रहती तो एहने बोली बोलते। ये क्या क्या ढंग ना है हां? से हमर देखै घर नहि छियै। वाला आनि दैया ई खाते त गाल फुलौते आ हम एकरे सामने दऽ दू आ फुला लो गाल एते एते लजबी जी के लाज लगबे ना करे छै। साफ लात ओते सब। हैसियत है त अहूँ फुलाउ ना। हमर फूलले है तो ऐसे फुलावे के जरूरी नहीं हमरा। देखै छी कि कते फूलल हो ओही पहिले हम मांग। ए कथी भेलै कथी भेलै? कथी भेलिए? कोनो बात में औकात खोज दे है। औकात? पूछो ना। कथी के औकात? पूछो ना कथी के औकात खोजल को। की भेलै? ये जतने औकात रहे के चाही उतने हाथ पसारे के चाही। ई सब त सीधे टांग हाथ दुनू पसारे लगियो। खाइ छलियै हम फल फूल त ई आ गेल मांगे ये दीदी हमरो एगो दू न सेव। देखी त हम नहीं खाओ आ एकरा हम दू सब बांटे देबे त हम कथी खाएब? कथी खाते कथी खाते सब बांट देती त दुनू साहिबो के लाज नहीं लगे जे भावो से केना बात कल जाए है। ए एहन बात नहीं बात कह दे छियो ना ठीक लगा के धऽ देबो। तो केहन बात करियो? एगो सेव तोर खाली तो कथी घंट जैतो? सेव हम कीन के लबै छी एकरा लागी हैं ई जैसे मोटते खते चिकनते। है कथी भेलैया? हैं ए एकरा साइड राख साइड लगा एकरा हम नहीं रह देबे अब जोर में। भेलैया कथी से कहना एकर गलती है कि नहीं तोहर? नहीं ई सेव जे खते ते एकरो बहुत सेव खते हैं मुंह का नहीं सेव जका के सेव खाइ छलिया ई? हां आ उ मंगलकै है? हां। अरे तो एगो सेव दऽ दीती तऽ घटि जैतै। गे भैया गे केना सेव दऽ दिए? ओहन मुँहो रहे के चाही ना। गे माय केना एगो सेव दऽ देतै? ओकरा बहू के सेव जी का मुँह तऽ खाइ है, हमरा बहू के कोनो सेव जी का मुँह है, हमरा बहू के भात जी का मुँह है। अरे रे सेव जका है तऽ सेव खाइ है, चुकुन्ना जका मुँह हो तो चुकुन्नर खियो। देखिए लाल हो तो खून बनतो। सेव के छिलका देखने चलियो ओकरो सोह दियो सेव जी का होता। है खून के कमी हमरा देह में जाओ हम खून खून बनाबे। अरे खूनो आए आ सेवो खाइ छै। रे खून आ सेव तोरा सुन के एक रति दैये दीदी एते झगड़ा होइत है। हैं कैला देते उ किन के अपन लबक? छोड़ ना माय हम सब नहीं कमाइ छी किन के लय अबे कोन भारी बात है। त कमाइ छी त किन के खियाउ ना। ए छोड़ू ना खिएबे करबी की अब अहाँ सब नहीं रहबी जर में तो कथी भूखले नहीं मर जबी दुनू प्राणी। त देखै छी कि केना नहीं मरै छी। हे कथी तकै छै? फाट ना फाट ना हमरे हाथ में हवा माय के हाथ में हवा कहियो फाटतै। चल फाट। हां फाटू बढ़िया फाटू बहुत सह लेली हम ओनियो सब। ए फाट फाट सब तोरा नहीं सुन के सहल। के रति सेव इहे लागे सहल। सब चीज घर दुआर सब फटा ले आ फाट ले लागत पंच के बोला के फटतौ। बोला के लते वो खाली नाम के लागी जेठका बनल त रहतै। ले ना ओइ कत तोरा आ काम के लागी छोटकी बनल रहतै। तोरा सुन के भी नहीं होय के मन हौ ना। हां त ले ना ओइ घर में तोरा ओ नि तोरा हां एल्बेस्टर वाला में हम रहे छे खपरा वाला में ई सब रहे है। ले ना दू को घर आहू जाओ ना। हां त कथी हमरा कनिया के एल्बेस्टर में बेसी गरम लगती कारी भ जतै। आ हमर कनिया उज्जर भ जतै। तो कारिये हो त कारी भ जतै त की भ गेलो? ओहि घर में रहल के हम कारी भे गेली। हां त ले दू गो घर है एगो में तोरे एगो में आ एगो तू ले एगो उ लेते भेलौ। चल एगो छिलका नहीं देबके के है। हां बात बुझली कि नहीं? थूकहू नहीं जाबी ओहन छिलका पर। आ तोरा में के पाता जतो? आ नहीं नहीं तोरा में के सुंग जतो? पौधे अपने सुनिए अपने। चलो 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 से मुहे ना लगो। सर चल रे जो ना भीने होय के मानू तो झगड़ा जाय कैला करत रहे छै सोहर दे मने ने भीन होतै आ एना झगड़े क के एगो सेवला दुर्जो हगल खौका सब।